तराई मधेश में आगि लगी के घटना सब आब फेर सँ शुरू हेतै। पतझड़, सूखा मौसम आ अन्हार बिहार के समय में आगि लगी के घटना सब बढ़ऽ लगैत अछि। एहि आगि लगी सँ बचय लेल स्थानीय सरकार सेहो सावधानी अपनौने अछि। हेलो मौसम। पहिले तऽ हमसभ ओहिठाम पुगली, पहिले देखली कि कथीमे आगि लागल छै, घरके आगि छै कि इलेक्ट्रिकके आगि छै कि गैसके आगि छै, ताहिके आगि छै। हम ईसभ पहिले देखली। ओहिके बाद ओहिमे कथी सब करऽ पड़तै, पाउडरवला देखली तऽ ओ पाउडरसँ केली, जेना पेट्रोल तेट्रोल ओहि समयसँ पाउडरसँ यूज कऽ देली। देखली घरमे रहल आगि लागल तऽ पाइप पानि पानिके अथी केली। आ फोमोके सिस्टम छै, आरो कोनो अथीमे लगै छै आगि तऽ फोमो यूज कऽ लै छियै। देखली अथी सबके छै तऽ ओ पाउडर जे आयल छै, पाउडरो यूज कऽ लेली। एगो ओकरा गोला छै पाउडर, घरमे जादा आगि रहल तऽ शान्त करैके लागि ओकरो ओहिमे यूज कऽ लेली। जाहि अनुसार जाहिमे रहल आगि लागल, ताहि अनुसार हमसब आगि मिझेली। घरके लागि, गैसके, एहि सबके सबके अलग अलग तरीकासँ आगि मिझेली। अखनी सँ पालिका में रहल आपातकालीन अग्नि नियंत्रण टोली सहित दमकल सेवा के तैयारी अवस्था में राखल गेल अछि। अपना सबके अभी कार्यरत सिपाही 11 आदमी, सवारी चालक लगाकर 13 आदमी भेलियै अपना सब। सिपाही सबके काज रहतै मेन, मतलब या जतऽ आग लागि रहतै, आग लागि लगतै, ओतऽ जाकऽ पाइप पहिले सर्वप्रथम तऽ ऊपरसँ पाइप निकालऽ पड़लै। पाइप निकालऽमे 3-4 आदमी लगै हइ। पाइप निकालऽमे सेहो साइडमे पाइप रहै हइ, ओहिमे से अब चालक अगाडि बैठ कऽ अथवा पानीके अथी प्रेस दै हइ ने, ओकर मोटर एहन करै रहै ने। ओहिके बाद सिपाही सब भेलियै, अब पाइप लऽ जाइ हइ, केहन सिचुएशन हइ, सिचुएशन बुझऽ पड़लै। मेन बात तऽ सिचुएशन बुझि कऽ तब कते तलाकपर आगि लागल हइ, मतलब कते फोकस दिअमे हमरा सबके अथी सहज रहतै, ओहि अनुसार सिपाही सब काज करै हइ ने। एहिमे लगभग गाड़ीमे तऽ 5000के, 5000 लीटरके टैंकी हइ अभी। 5000 लीटरके टैंकी मतलब एगो नॉर्मली घरमे लागल आगिके लगभग क्षमता थाम सकै हइ ने। तैं अखने सँ अपन अपन भनसाघर, अंगना, दरबज्जा, माल जाल राखऽ वला घर दुआरि में जँ आगि पजारै छी तऽ काज खत्म भेला के बाद तत्काले आगि के पानि सँ मिझाउ। लाइटर, सलाइ आ आगजनी वला चीज सब के धिया पुता सँ दूर राखू आ जँ आगि लगी के घटना भऽ गेला पर तत्काले दमकल, पुलिस, एम्बुलेंस के संपर्क नंबर में संपर्क करी। मौसम जानकारी लेबऽ के बानी सँ रक्षा हेतै छोट सावधानी सँ।